अरे ओ तऽ हँ? पहिले हम दारू तारी पियै छलियै, तऽ ओहिपर नशा पर कुछो कऽ देलियै, लेकिन उएह कहै लए हम छली कि कनि ओ कोनो लड़की उड़की देखियौ ने अपना नैहरामे। देखियौ, लड़की हम अपना नैहरामे केना देखब? एगो कनिया के अहाँ एना कऽ मारि देलियै। देखियौ, आ दोसर सुनू, आ ओहन हम रहली? दोसर करा देब तऽ फेर अहाँ ओहिना करबै। एह, रोडमे जन गेल छै काटै लए, देखै छियै जा ये कऽ। भौजी, ए भौजी, सुनू सुनू सुनू। की कहै छी? ए, बड परेशान छी, की कहू। की परेशान छी? अरे, घर में अपने चूल्हा चौका फूके पड़े है, अपने खाना बनबे पड़े है। तऽ काम एहन करबै तऽ नहि चूल्हा चौका फूकऽ पड़त? कनिया जाबे रहै ताबे कनिया के कते मारि मारियै से पहिले कहू। हँ? देखियौ, आ उ जे- बेचारी बिख से जहर खा कऽ मरि गेलै। अरे, ओ तऽ हँ? पहिले हम दारू तारी पियै छलियै, तऽ ओहिपर नशा पर कुछो कऽ देलियै, लेकिन उएह कहै लए हम छली कि कनि ओ कोनो लड़की उड़की देखियौ ने अपना नैहरामे। देखियौ, लड़की हम अपना नैहरामे केना देखब? एगो कनिया के अहाँ एना कऽ मारि देलियै। देखियौ, आ दोसर सुनू, आ ओहन हम रहली? दोसर करा देब तऽ फेर अहाँ ओहिना करबै। एहन गाय गद्दा के करतै से पहिले कहू। ओ तऽ हमरा स्वर्गोमे नहि बास हैत। अरे तभियो। देखियौ, ओहि आँय? समय के बात भूल जाओ। ओहि समय हमहूँ छलियै अलगे टाइपके, अकेलो नहि छलियै ओतऽ ओहन। आब तऽ हम अपने बुझै छियै कि की चीज होइए कनिया। आब सेवा पानी बढ़िआँसँ हम करबै, बुझलियै? आ कनिया नहि है से बड़ा दुख होइ है। अहाँ सबके नहि हमर दुख देखल जाइ है कि केना की करे है? बताउ, हम माय बाप देखियौ, दुख निकालने है। हमरा बड्ड होइए। अहाँ कहै छियै दुख हमर नहि देखल जाइए, दुख हमरा बड्ड होइए, लेकिन अहाँके चालि पर चालि जे छुछुन्नर है अहाँके, तऽ चालि पर के करा देत बियाह? आइ अहाँके करा दे बियाह, काल्हि भने फेर अहाँ ओकरो चुरबै, मारबै, पिटबै। देखियौ, ओ देखियौ। एतै हमरा अङ्गनामे कनतै, ओ कलपतै, हमरा पड़तै, से कहू पहिले। मारबे पिटबे तऽ नहिए मारबे। आइ देखियौ, कमाहू खटामे एखन हम कते अच्छा से कमाइ छियै, खटा छियै, कते नीक कमाइ छियै, पैसा उसा है। तऽ उएह दुआरे सोचलियै कनिया उनिया आब रही, घर देखती तऽ हम कमैती। हमरा ओहन आब नहि बुझू देखियौ, जेहन छलियै। कमाइत हेबै एहि दुआरे अभी कमाइ छियै, दूटा धियो पुता है तकरा लए कमाइत हेबै। जे नहि कमेबै तऽ ओकरा के देतै? पर पटियार दुनियामे ककरो नहि अपन होइ छै। आ एहि दुआरे कमाइत हैब जे आब बहु तऽ नहि हैत, तऽ छोरी मौगी लए जाइत हैब, तऽ ओकरा पाइ नहि देबै तऽ छोरी देखियौ, मौगी हमरा तऽ झूठे नहि इल्जाम अहाँके अथी विल्जाम नहि करत। लगाउ। हम आइ तक बुझलियै? कोनो मौगी छोरी पर ओना नहि नजर नहि इल्जाम देलियै। नहि लगाबै छी, जे अहाँके चाल देखै छी ओ हम कहि रहल छी। हम झूठ नहि कहै छी, अहूँ अपना दिमागमे देखियौ। सोचबै। कराबे के है तऽ कराबू, नहि तऽ जा हम दोसरा देखबै। ओहो एगो काका कहने छलै, हम तोहर कनिया देखै छियौ। ओहो ओहो जे देखलकै छल ने, ओहो कनिया के है, ओकर घरवाला भागि गेलै दोसर मौगी जोड़े, बुझलियै? तऽ कहलकै, हमरा बुझायल किया भागि गेलै, कनिये मे डट होतै। लेकिन ओ कहलकै न जे ओकर घरवाला पहिलहिसँ फसल छलै दोसरा जोड़े, तऽ भागि गेलै। तब देखियौ, कहीं ओकरा से भऽ गेलै तऽ ठीक है। हम सोचलियै अहाँ ओकरे करायब। से सुनू तऽ, ओकरे कहियौ, कके के कहियौन जे कके करा देता। आ हमरा जे कहै छी तऽ देखियौ, बौआ, आब एहिमे काका हम ओकरा नहि नीक से पड़ब। तऽ देखने नहि होतै लड़की के। बुझलियै? आ अहाँ देखेबै जाकऽ। देखियौ, हमरा आर देखे से की होतै? देखियौ, हमर माय बाप हमरा निकालने है। आब हम जेबै देखे तऽ नीक लगतै? हम बौआ एहन काज नहि करब, एहन अन्याय नहि करब हम। आइ जे अहाँ मनुख रहिती तऽ बियाह किया नहि होइतै? बियाह हम करा दैती। देखै छियै, 70 साल बुढ़बा के तऽ एहन रहै छै जे बियाह होइ छै। अहाँके बियाह किया होत? लेकिन आ अहाँके छोड़ू। चाल छुछुन्नर है, चाल ताहि छुछुन्नर दुआरे नहि है बियाह भौजी। नहि होत। आब हम बुझलियै? सुधरि गेलै, बुझलियै? आ देखियौ, हम करबे करब बियाह।